आइ नहि छोड़बै, आइ नहि छोड़बै। आबि गेलै हमर समय, आब आबि गेलै। एक एक के खैबै, एक एक के खैबै आओर हम अपना आत्माके संतुष्टि देबै। हम अपना मंत्रके आब सिद्ध करबै। आब हमर मंत्र सिद्ध हेतै, ओकर बाद हम डाइनमे सफलता पेबै। ताहि दुआरे एक लड़कीके मारि कऽ, ओकरा बलि चढ़ा कऽ और हम अपना मंत्र के सिद्ध कर लेबै। तकर बाद जकरा चाहबै ओकरा मौत दऽ सकै छियै आ जकरा चाहबै ओकरा जिंदगी दऽ सकै छियै। हमरा कोई नहि रोकि सकै छै, किएकि एहि सुनसान जंगलमे, एहि सुनसान जंगलमे, एहि मरघटमे कोई नहि छै। आओर ताहि दुआरे एहि लड़कीके एहि जंगलमे हम लऽ एलियै आओर लहास जलै छै। आइ हमरा मंत्र सिद्ध होइसँ कोई न रोकतै। आ एकर हम ब्लड पीबै, कलेजा फाड़ कऽ। हमको कोई नहीं रोक सकता है, आज कोई नहीं रोक सकता है। हमको कोई नहीं रोक सकता है, हमको कोई नहीं रोक सकता है, आज कोई नहीं रोक सकता है हमको, आज कोई नहीं रोक सकता है। हमको कोई नहीं रोक सकता है, कोई नहीं। आज इसको ब्लड पी के इसको आज मैं अमर हो जाऊंगा, सफल हो जाऊंगा। कहाँ बेटी के सुतेने है ठिन तो सुखना के बेटी है। हाँ? हमको कोई नहीं रोकेगा। आज आ गया दशहरा। दशहरा में मैं सबको मौत दूंगा, सबको साई बेटा को खाऊंगा। अपना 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 प्यास बुझाऊंगा। यो मंगला बउआ, यो यो मंगला बउआ, यो मंगला बउआ, यो तुम्हें बजबो न करे। भौजी यो अहाँ की कतऽ भेल? छियै? हैं? कथी ला एते जोर जोर से चिल्लाइ छी? हम जोर जोर से चिल्लाइ छी? अहाँ अपना घर वाली के देखियौ ग, जंगल में सुनसान में ओतऽ कथी करैया, बुझलियै? कोन जंगल में? हैया ओहिठिन चलू ने, हम अखने रास्ता दने गुजरली हन तऽ देखली हन अहाँ घर वाली के साड़ी ताड़ी सबटा खोलि लेने है, की करैया देखियौ ग, चलू, बुझलियै? ई अहाँ की बाजि रहल छी? अरे दशहरा के समय हमर कनिया तऽ पूजा पाठ करै छलै घर में। पूजा पाठ करैया? गोसाई के पूजै छलै। सुनसान जगह में पूजा पाठ करैया, डांस सिखैया घर वाली, चलू अहाँ के हम देखा देब। चलू अठिन की करैया देखियौ ग सुनसान जगह में, बुझलियै चल ना? तऽ, चलू हमरा देखा, हमरा विश्वास जब तक आँखि से नहि देखबै तब तक चलू हाँ, हमरा चलू। चलू, लऽ चलू हमरा। अशुभ, अशुभ। मंत्र सिद्ध नहीं होगा, नहीं होगा। अशुभ, अशुभ। चलू यौ, चलू, देखियौ ने, चलू। बुत गया आँख। आउ, अहाँ जे कहै छी। अशुभ। हे देखियौ, देखियौ, घरवाली छी। मेरा मंत्र सिद्ध नहीं होगा। बाप रे बाप। सुगना बेटी के तऽ सुते नहि आबै छै। अरे ई छोरी तऽ मरि गेल छलै। नहीं, छोड़ के मरल। जिंदा कऽ के तब खेलबै। हाँ, तब खेलबै छी। देखियौ ने पहिले। गे। देखियौ पहिले। हम कहलियै हन तऽ अहाँके झूठ बुझे लागल, झूठे हमरा कही, हमरा घरवाली कलंक दैया। एगो घरवाली केहन काज करे हन, कते खा कऽ चिबा देत। देखियौ पहिले। पहिले ढकना अहाँ पकड़ू तऽ, ढकना अहाँ पकड़ू, हाथ में लिअ ना। कुछ नहीं, कुछ नहीं। हमरा तब आ, छोड़। गे। अभी एकरा कइस कऽ देखो ढकना। हाँ, नहि। ई बता तोरा के कहलकै डांस सब सीखे लग? ई तऽ पूरा गाँव के ई सुड्डा कऽ के राखि देतै सब। डांस तोरा के कहलकै सीखे लगे? हैं? और तोरा कोनो काम नहीं सुझाय देहो? घर के काम काज छोड़ के तोरा इहे सब में दिमाग में बुद्धि देहो और नौकरी चाकरी करते, पढ़ता लिखता। अब नहीं करूँ। देखी त ई कपड़ा खोल के साड़ी कत्ता है, अंगा कत्ता है, एको इज्जत प्रतिष्ठा के ख्याल है? अखन हम गेली हम, दोसर लोग जाए तऽ मर्द पुरुष जाए तऽ कथी कहतै से पहिले कहू ने। बेसर के शरम नाम नहि सिखाय पड़त ई, हैं? एकरा चक्कर में पता है भौजी, एकटा हमर बौआ अथी भ गेल। ओकरा खा कऽ सिखने हेती अपना बाल ई बच्चा। हइये है हरामजादी, हइये है कनी अथी। ई सबटा ई अपन माय के सिखल है। माय जेना जेना नहिरा में करे तेना तेना ई बेटी करे है। चल के बाप, पहले साड़ी पहले। देखो तो होया, ओ तऽ मरल आदमी जी के जिंदा कऽ के रखने। देखो तो पहिले ओकरा कथी करबै ओ तऽ। एकरा कथी करबै है? एकरा जिया, जिया एकरा। जकर बेटी छै तकरा दऽ देबै। जिया, जिया एकरा, जिया एकरा। दसरा हमें यह काज सब करे है। लोग निक बुद्धि सिखै है, दुर्गा महारानी अबै छथिन लोग के द्वार पर आ इएह देखै कि करे है लोग के, मारे है लोग के, बुझे है लोग के, सत्यानाश कर। उठ, उठ, उठ। बौआ उठ, उठ, तोहर फेर से जीवन दान तोहर भेट गेल। उठ, जो तो अपना माय बाप के पास जो, जो, जो अपना माय बाप के पास। तो कान खोल के सुन ले, आइ के बाद जे तोरा हम देख लेली ई सब केना तो तोरा तेत मार मारबो, तेत मार मारबो कि तोरा तो पीठी के पूरा चमड़ैया हम तोरा उतारि देबो। लऽ भौजी, जाओ एकरा घर, बुझलियै? भौजी, हम लऽ जाइ छी, बुझली? हाँ। लेकिन आइ के बाद एहन काम नहीं करते। नहीं ना करते हन काज। नहीं करते, अगर सुनू, कर- आए छोड़ी के मारने छलै सुकना बेटी के आ कहलखिन दोसरो के चिबा के खेतै, कहलखिन हमरो बाल बच्चा के खा जात। तै लऽ कऽ एकरा कहियो जे अपन चाल सुधार लेत, नहि तऽ भरि के गाम ढोरी के ना अकल देलकै, बुद्धि देलकै से ने जान। बाप रे बा, नीक कर्म करते लोक के अथी लागे है, कना अधला कर्म करेला सब बेताहुल भेल रहे। लोक भक्ति भजन करते, भगवान के नाम रहिते जे केना हम नीके लाले रहब, केना हमर बाल बच्चा परिवार सुखी संपत्ति से रहब। गेहनो कर्म करेला लोक के शौख लागे है। आँय? हम जाइ छी अपना अंगना, भैया हमरा खोजैत होत। ठीक है, जाओ। बुझलियै? हम अपना घरे जाइ छी। बाप रे बा, नाक कान कटा देले। गांव घर के लोग सब सुनते या देखते तऽ की कहते कि मंगला के बहु डाइन है। न करब आब। चल, चल।